जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। हमर पाछा पोखरि देखैत हेबै। अहाँ सबके बता दी ई राजेग्रामके पोखरि अछि। आ स्पेशल अहाँ सबके बता दी जे राजेग्राममे माँ कंकाली देवीके स्थान अछि, जतऽ मैया कंकाली देवी स्थापित छथि। ओ हम अहाँ सबके देखायब जे मैया माँ कंकाली देवीके अहाँ एतऽ मन्दिर देखै छियै, ई राजेग्राममे पड़ैए। बहुत लोक जनितो हेबै, बहुत लोक एतऽ आयलो हैब, आ बहुत लोक माँ कंकाली देवीके बारेमे जनितो हेबै, आ बहुत एहन लोक हैब जे नहियो जानैत हेबै जे माँ कंकाली देवी कतऽ छथिन, माँ कंकाली देवीके की रहस्य छनि, एहि मन्दिरके की रहस्य छै, कोन बेसपर माँ कंकाली देवी रखायल गेल अछि। पंडौल ब्लॉकमे राजेग्राममे ई कंकाली देवी छथि। एहि स्थानके बहुत बड़ा रहस्य आ बहुत बड़ा कहानी अछि। बस पहिले हम अहाँके सबके मैयाके दर्शन करायब। आ कहल जाइ छै जे एतऽ मैयाके पदके पूजा कयल जाइए, एतऽ हुनकर चरण छनि, मैयाके चरण छनि। आ बाँकी मैयाके की कतऽ छनि, शरीर कतऽ छनि, की रहस्य छै, से एतऽके पंडीजी आ स्थानीय लोकसँ हम जानकारी लेब जे एतऽ पद किया छनि, हुनकर मैयाके कंकाली देवीके पदके एतऽ पूजा किया कयल जाइए। आ मैयाके जे छै से बहुत रूपसँ बहुत नाम अइ, लेकिन एहि जगहके एहि स्थानके कंकाली देवी की बेस पर की कार की रहस्य छै जे मैयाके एहि स्थानके कंकाली देवी नाम राखल गेल। कंकाली जे एकटा अपना आपमे बहुत एकर रहस्य छै, आ एकर मीनिंग भी जे छै से अर्थ भी जे छै से बहुत रहस्य छै, जे एतऽके पंडीजीसँ हम बात करब। आ हम अपन सहयोगीके कहबनि जे आबिकऽ आगाँ आबिकऽ कनि जूम कऽ कऽ मैयाके देखेथिन। देख सकै छियै अन्दरमे मैयाके पद छनि, चरण छनि, जिनकर पूजा एतऽ कयल जाइए। आ अहाँ सबके बता दी जे ई स्थान जे अइ से बहुत प्रसिद्ध अछि। जे देख सकै छियै एतऽ मैयाके मन्दिर छनि, आ मैयाके मन्दिरके सामने जे छै से पोखरि छै, जल छै। तऽ कतौ ने कतौ ई मैया आ जलके शायद सम्बन्ध देखाइ दऽ रहल अइ आ रहस्य बता रहल अइ जे मैयाके जलसँ किछु सम्बन्ध छै। तैँ बहुत हमरा लागैए कम ही जगह एहन अहाँ सबके या हमसब देखने हेबै या देखैमे आबैत हैत जे मैयाके मन्दिरके सामने एकटा पोखरि अइ जे जलके आ मैयाके जे अइ से दर्शन साक्षात आमने सामने होइए। विशेष बात हम एतऽके पंडीजी आ स्थानीय लोकसँ बात करब जे ई सामने मैयाके मन्दिर आ जलके जे छै से सामने की रहस्य छै। देख सकै छियै, कनि हम कैमराके जूम कऽ कऽ कहबनि देखबै लए जे मैयाके जे छै से एतऽ स्थापना 1556 ईस्वीमे आ महेश ठाकुरके द्वारा भेल छनि। महेश सिंह ठाकुर छलखिन, महामहो महेश नाथ सिंह ठाकुर, महेश नाथ सिंह ठाकुर छलखिन हँ। पहिल कीर्ति हिनकर मैयाके छलनि हँ। पाछाँमे छनि पोखरि छनि, घरारी छलनि हँ मैयाके, ओहिमे किछु एहन किछु बात भऽ गेलै, ओतऽसँ भगवतीके एहिठमा नया स्थापना रायबरेली जे छलखिन हँ ततऽसँ भगवतीके सबटा ईसब बनल छनि। कंकाली हिनकर नाम छनि, कंग मने भेलै जल, काली थिका, जलसँ उत्पन्न भेल छथिन तऽ हिनकर नाम कंकाली पड़ल छनि। मैयाके जलसँ उत्पन्न भेल, जलसँ उत्पन्न भेल छथिन। ई महामहो महेश्वर नाथ सिंह ठाकुर जे छलखिन से गेल छलखिन, एक बेर कुम्भ लागल छलै बहुत समय, बहुत मतलब ओ समय जे बात लिखल छै 56, ओहिसँ पूर्व अहाँके कुम्भ लागल छलैए प्रयागराजमे। तऽ महेश नाथ सिंह ठाकुर हुनके एकटा आओर भाय छलखिन, दुनू भाय मिलकऽ गेलखिन कुम्भ नहाय लए। तऽ पहिले तऽ गाड़ी घोड़ा नहि छलैए, पैरे जाइ छलैए, तऽ ओ अपन नौकर चाकर सब सङ्गे गेलखिन ओहिठमा। ओतऽ जे गेलखिन तऽ गङ्गामे जे स्नान जे करऽ लगलखिन तऽ एक बेर एलखिन भगवती भागि गेलखिन, दोबारो जे एलखिन तऽ फेर भगवती, तेसर बेर जे एलखिन तऽ पकड़लखिन तऽ मैया पत्थर सन स्वरूप जे भगवतीके स्वरूप जे छनि तेनाहिए एलखिन। ओ कहलखिन हिनका जतऽ तू हमरा स्थापना कऽ देबह हम ततहि रहब। तऽ पहिल हिनकर कृत स्थापना मन्दिर सब चीज पाछा, ई मन्दिरके पाछा छै। ओतऽसँ मैयाके उठा कऽ एतऽ आनलखिन। एतऽ आनलखिन। एतऽ एलाके बाद राज दरभंगामे हुनका कुलमे केओ वंशमे बाल बच्चा नहि होइन, तऽ ओ राज दरभंगा एतऽसँ चोरबा कऽ लऽ कऽ चलि गेलखिन। भगवतीके जहन एतऽसँ उखाड़ि कऽ लबऽ लगलखिन हुनकर पैर एतऽ टूटि गेलनि। मैयाके एतऽसँ उठा कऽ चोरा कऽ लऽ राज दरभंगा लऽ गेल छथिन। हँ, राज दरभंगा एखनो दरभंगामे भगवती छथिन। अच्छा, ऊपर जे मतलब उठा कऽ लऽ गेल छथिन से ओतऽ? हँ, भगवती छथिन। तऽ लालबाग दरभंगामे पड़ै छै ओ मन्दिर अहाँके। कबेर भोर पंचायत राजा ग्रामके कतऽ छै मैया से सब अहाँके देखा देतै। पद एतऽ पैर पैरे टाके हिनकर एतऽ पूजा होइ छनि। तऽ एतऽ पूजा पाठ सबटा बन्द भऽ गेलै। तऽ फेर इएह मैया स्वप्न देलखिन कि हमर पूजा पाठ किया नहि तू शुरू केलह, हम एतै छी, हम नहि गेलहुँ हँ कतहु, तू हमर पूजा पाठ कर। ओहि दिनसँ फेर एहिठमा बड तऽ ई मनोकामना मैया छथि जे अहाँ मैया मनोकामना मैया जे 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 मोनमे रहत भगवती अहाँके अवश्य पूरा करत, से साल भरिके अन्दरमे पूरा हैत। पूरा हैत। हँ, निश्चित। ई मंदिर जे आ ई जे पोखरि के सामना जे छै से एकर इएह जे जल सँ उत्पन्न छथिन। हँ, तऽ हम जहाँ पोखरि तऽ अहाँ हरेक मंदिर के आगाँ मे पोखरि, इनार तऽ ई सब तऽ रहिते छै। ई एकदम सामना सामने सामने। हँ, हुनके छनि इएह। साक्षात, हँ, खास जे जल आ मैया से किछु संबंध छनि, ताहि दुआरे एतऽ सही सही। सामने सामने। हँ, तैं तैं छनि, तैं हुनकर। की नाम है अहाँके? हमर नाम भगवान जी झा भऽ गेल। एतऽ स्थानीय? हँ, स्थानीय लोक छी। एतऽ मतलब कतऽ कतऽसँ लोक आबै छथि मनोकामना करऽ? बहुत दूर दूर का लोक सब अबै छथि। बहुत दूर? बहुत दूर के, 50 50 किलोमीटर के आदमी सब एतऽ अबै छथिन मैया लग। अच्छा, कोनो विशेष मैया के कोनो एहन फंक्शन में जे मैया के विशेष धूमधाम से होइत हैत? इएह ई दुर्गे पूजा मे। हँ हँ, आश्विनी आश्विनी नवरात्रि मे हिनका ढंग सँ। हँ, देख सकै छियै जे हर जगह दुर्गा पूजा होइए आ प्रतिमा बना कऽ होइए, लेकिन एतऽ मैया जे पद जे छनि, मैयाके जे रहि गेल छनि पद, ओ पदके एतऽ दुर्गा पूजामे धूमधामसँ पूजा होइए आ जे भी श्रद्धालु एतऽ आबै छथिन आ मन्नत मांगै छथिन, मनोकामना जे भी अन्दर हुनका कामना रहै छनि ओ मैयासँ कहै छथिन, तऽ ई कंकाली देवी जे छथिन से हुनकर ओ श्रद्धालुके भक्तजनके मनोकामना पूर्ण करै छथिन।